तोरी के आ एते दिन के बाद बाहर से जाय छियै साला के गांव में तो पूरा गर्दा गर्दा उड़ा देबै। ओते दिन से ठकवाल छियै, बाहर में रहै छलियै, साला मजा नहीं आबै छलै। लेकिन गांव में तो आज पूरा जाय छियै दाढ़ी ताढ़ी बढ़ा के, छौड़ा सब देखते तो साला पूरा एकदम बवाल मच जतै, पूरा गर्दा उड़ा देबै गांव में आए तो। हम सार के देखे छी के बोले। नेपाल वाली, नेपाल वाली केता छियै? साला के बुझाय कोई नहीं घर में, सब धान तान काटे चल गेलै की? एते दिन के बाद तो एगो अइली है घरे, हम कोई मिललो नहीं है। चलू बेच के रख दै छी हम, हियाँ जाइ छी कनी पहले माजा मार के आवेला उंगी से बहरा से, तब कुछो प्लान उलान बनते, फिर ओकरा बाद तो हल्का मचेबै। आब हम एता कते देर से सुतल छथिन, सब कामो कऽ लेलियै। यौ यौ कहने तऽ छलखिन मोबाइल दिया, बुझाइ इहे मोबाइल लेलखिन हन हमरा ले की? सुनै छियै? इहे मोबाइल लेलियै हन हमरा लेल? तऽ नींदे दुनिया के लगे कते छै। कनि मोबाइल छै, कनि बता देते जे हमर मोबाइल तऽ कनि हम रील्सो आर बना लेती रहै एहिमे जाकऽ। नहि सुनै छियै? छोड़ि दै छियै, सुतै दै छियै ने, बाधेमे देखब, नहि तऽ कहीं बजथिन। राखि दै छियै पर अपने उठते अपने हमरा बता देते। जाइ छी तब हम चाउर फटकि लेबै। अरे कते दिन से शौक छलै हमरा एगो मोबाइल चलाबैके, आइ हमर बेटा हमरा शौक मिटा देलक। बाहर से तते नीक मोबाइल भेज देलकै। अरे तोरी के चलाबै छै तऽ ना अगला कोनो डोडान नदा बेटी बैठ जेतनी, कुछो भऽ नहि जाय मोबाइल में। बाप रे डरो होइया हमरा। कथी लाइट आबि गेल मोबाइल पर, केना केना करबै कोनो। अच्छा हम ए लोगो खुलि गेलै, कनि जाइ छियै अङ्गनामे देख लै छियै की सब होइ छै, तब बैठ कऽ दरभंगाके जे सरोज ओकर वाला एगो कॉमेडी देखबै। सरोज फनी टीम हमरा कहनो छल ओकर, हम देखबै ओकर वीडियो। कनि राखि दै छियै, कनि घर उरमे देख सुनि लै छियै, कनि बाधो आर जाय पड़त, पुतोहु आर बाढ़ गेल यऽ। चाउर तऽ फटकल भऽ गेलै, देखियौ उठलखिन कि नहि। यौ नहि उठबै? उठियौ ना। तेरी की केते सुतू नहि दे यार, केते सुतब, उठू ना। यौ उठू ना। की भेल? ई मोबाइल हमरा लेलियै हन? हाँ तऽ हमरा लेलियै तऽ हमरा चलबे नहि ने आबे, कनि सिखा दिअ ने। उठू ना, उठियौ ना, कनि सिखा दिअ ने तऽ सुतब। मोबाइले नहीं किया ही नहीं छी हमरा, नहीं ना चलबे आबे, केना चलबै छै कनि बता देब तब ने सीखब। एकरा ई लॉक छै बुझलियै, एकरा एना करबै, हां अंगूठा लगेबै पे तऽ ई खुलि जेतै, अहाँ के फिंगरप्रिंट लगा दै छै। लुकू खुलि गेलै ना? हां यो आब देखियौ एकरा यूट्यूब अहाँ के चलावे के है तऽ एहिमे जेबै एना करके। हमरा यूट्यूब नहीं चलावे, हमरा इंस्टाग्राम पे वीडियो बनावे के है। इंस्टाग्राम तो देखियौ इंस्टाग्राम खुलला? हाँ यो खुल तऽ गेलै। खुलले ना? आब एतऽ जेबै आ जे जे वीडियो बनावे के है देखियौ, हाँ, है ना? ठीक है ठीक है ठीक है। आब एतऽ बस अहाँ बना लेब की, बुझि गेलियै? आ हमरा सुते दिअ। सुतबै? हाँ काम कर लेबै? ठीक छै हम जाइ छी तब। अहाँ कते सुते के चक्कर में काम पर नहि जाइ छी जाय। हम मैदान उदान कऽ के तब तक आबै छी, गाछी इधर जाइ छी। ठीक है जाओ। हम तऽ बता देली, अब तऽ हम आराम से भरि दिन इंस्टाग्राम पर वीडियो बनाबैत रहबै। चलि गेल, हम कनि हुनका पहिले चाय बना कऽ धो दै छियै, तकर बाद वीडियो बनेबै। चलि जेतै आराम से ने, तब बनेबै तऽ ठीक होतै। आबै छै साला के तहलका नहीं मचेलिए हम, एते दिन हमरा अयला हो गेलै, लेकिन आइ तऽ हम पूरा प्लानिंग में एलियै है। एगो भाभी है गाँव में, ओकर मोबाइल नया खरीद देलकै, हमरा पता चलल है कहीं से, देखै छियै आइ उधरे पहले डाका डालै छियै, फिर साला बुढ़बा भी है एगो, ओकरा भी चोरेबै। आ जते होते मोबाइल सबके चोरा कऽ घरवाली के दे देबै आ कहबै देख इहे कमा के लेलियो ओकर। एगो मोबाइल तऽ है हमरा पास खटारा पुरनका। पहले प्लान बनबै छियै इधर के। आ एकरा तऽ हम आइ मोबाइल के बड़ा ई देखैत रहै छी, चलबैत रहै है इधर से उधर, सब मजा एकर निकालि देबै आइ। वही हम साला के घर में आई तुरी के वही चल रही इतने नहीं के मोबाइल साला कोई देखे नहीं ना। मोबाइल तो मोबाइल बेचती है तो लेती है मोबाइल। सबके बेटा सबके माया सबके मोबाइल देलकै, हमरा सबके कहियो नहि हमर बेटा मोबाइल दैत रहै। कोइ बेचती के तऽ लऽ लेती हमहूँ मोबाइल, चलैती। कोनो आयत नहि चलाबे, चलेबै तऽ कैला नहि अतै मोबाइल हमरा चलाबे। कहबै हमहूँ बेटाके, भेज देतै तऽ भेज देतै, आ नहि भेज देतै तऽ ओ छाड़ा कमला है जेना रहै है, चोरा उरा के लबै है, बेचैत रहै है मोबाइल। तऽ ओ छाड़ा अतै ने तऽ हमहूँ एगो लऽ लेबै मोबाइल आ चलबै, आ बेटा पुतोहके वीडियो कॉल अपन देखब करब। अपन मोबाइल रहत बड़का तऽ सबतर बात बतियाब, वीडियो कॉल बात भऽ जायत पुतोह से, आ देखब पोता पोती है सब। छाड़ाके कमलाके देखै छै कहूँ बेचतै, कतबोमे देतै तऽ लऽ लेबै, एहि जतेमे दे। ओ तऽ हैये छाड़ा बेचैवला मोबाइल सब। पाइ जमा केनही छियै, रखने छियै पाइ, आ लऽ लेबै बड़का मोबाइल। रे कमला बुआ छै रे, रे कमला रे, गाँव के झूठ से जाइ छै। नहीं नहीं, इधर कनी एगो टोला में जाइ छलियै, मोबाइल लेलियै ने बाहर, बाहर से बहुते मोबाइल लायल छियै हम। काम कहाँ से लायल छ? कंपनी में करै छलियै हुआं, तऽ मोबाइल कमे दाम में खरीद के हियां गाँव घर में बेचै छियै एनी ओनी। तऽ एगो हमरो दे ना, तऽ एगो हमरो बेटा पाइ भेज देलक तऽ। हाँ तो ले ना काकी, ई वाला देख, ई वाला होकर 6000 में दे देबो और ई वाला 4000 में। ओते में देबही रे बौआ? 4000 5000 में देबे तऽ दऽ दे। बुढ़सुर में तो तुम्हें बता ई वाला मोबाइल अच्छा हो? अभी नई के मोबाइल है। हमरा तो अकेला देखबै छ, तो ला ना, हम अपन देखै छी, जे पसीन है से अपन लऽ लेब। जल्दी देखना, ओते टाइम नहीं है, कनी आगे। कैला चोरा उरा के लायल छी? नहीं नहीं, कनी बेचबै, कनी जाय के है मोबाइल जे हो से। कहै नहीं छो कंपनी में काम कर छलियै, चोरी कऽ के ला भाई जहाँ से ला, हमरा वैसे की तऽ हमरा दऽ देतै 3000 में देबा। चल कोई बात नहीं काकी, तू कहै छे तऽ ले, तऽ दऽ दे बौआ 3000 में ले। हटा बढ़िया हो तो चलेबो, कहूँ आ गेलो चलाबे ना तब तभिए पाइ देबो, ताले आधा पाइ दै कोई बात नहीं, तू खुश रह ना, बुढ़ौती में चलेबे त कहीं याद कर। हां रे बूढ़ भी बुझै छी केहन केहन बूढ़ को दै छी बड़का पैसा हो त दे अभी ना, त हम आबै छी उन्हीं से दिहे। कते पैसा एना कैला हुल बुल कैने छै छोरा बुझा जना चोरा उरा के लायल है की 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 जाने। घर से एलियै का भाग के। अरे बुआ लॉक कोन से खोलते कन बता द ना। देख एहि में ई वाला लॉक लागल हो, हम साँझ में आबै छी त चेंज करवा देबो। अच्छा ठीक है, त हमरा बता दी है। हां ठीक ठीक, लावा त ताले 200 दै छियो। ठीक है लावा, बाद में दिया। ताले 200 ल ला, आ जे पाइ होतो ना त बाद में या त दो दो साँझ तक ली। ठीक ठीक। अब चोरी क के लायल है केना लायल दिलू तोरी के सुकून मिललो कनी। साला एगो मोबाइल त बेच देलियो, साला बुढ़वा हो के एगो ओकर बेटा नयका मोबाइल भेजलको 5G 49,000 वाला। बुढ़िया तो साँझ में पैसा देबे करते, पहले ओकर मोबाइल गायब करके आवे दे हमरा, ओकरा बाद देखल जते कुछो। एक्शन। साला के देखै छियै कहीं घर में त नहीं है, अगर कहीं देख लेलक हमरा त साला छठी के दूध याद दिला देत हमरा सब। साल हो मोबाइल रास्ता है सबटा तऽ काम भऽ गेलै, आब आराम से कनि हम मोबाइल देखबै। मोबाइल के कतऽ दऽ देलकै मोबाइल? कतऽ धो देलखिन मोबाइल? हम तऽ एथे छोड़ कऽ गेल छलियै कि दूरा पर दूरी पर बैस के चलबै छथिन। यो कतऽ छियै? देखियौ की भेल? एतऽ बैसल छियै, मोबाइल दिया न। अरे हम देखे छियै के के ब्याज लेने ओहि सब के देखे छियै केकरा केकरा पैसा बाकी है। सुन न, मोबाइल दिया न तऽ हमरा। है हम अहाँ के मोबाइल कहाँ लेली? भंगिया उंगिया गेली हन की? यो चौकी पर मोबाइल दऽ कऽ हम गेल छियै चाय बनबै लए। कते हम अहाँ के मोबाइल करा लेब? हम अहाँ के मोबाइल दऽ देली ना, खरीद ली अहाँ ला तऽ दऽ देली, हमरा की पता काम घर में नहीं है मोबाइल। तऽ कते भूत लगले मोबाइल? यो नहीं है, ठीके कहै छै, जाके देखियौ घर में नहीं है, पूरा झाड़ि लेलियै, कतौ नहीं है। मतलब अहाँ के मन के हम ही मोबाइल अहाँ के लऽ लेली हन? अहाँ नहि लेलियै, कहीं केओ चोराइये लेने होतै चाहे कुछो। अहाँ एतऽ बैसल छियै तऽ देखलियै नहि। हम अभी एबे करियन, हम गेल छली गाछी ने। हे भगवान, गेट खुलले छलै, हमहूँ एने नहि छलियै। अहाँ कतऽ छलियै? हम ओहि घर में चाय बनबै छलियै। के लऽ जेतै मोबाइल चोरा के? है नहीं कोई लऽ गेलै तऽ देखियौ बढ़िया से खोजियौ। दूर कते बेर कहू, अहाँ 10 बेर कहै छी तऽ ठीक, एक बेर आर हम ताकि लै छियै। बढ़िया से खोजू। हमरा भेटे नहि देते, हम कतऽ ताकियै से नहि जाय, आबि कऽ देखियौ। है है ये नहीं हल्ला के नहीं है। कहाँ है तोर आर में गिरल यौ? हे कतऽ रखने छलियै से? एहि पर छोड़ के चल गेल छलै, बिछाना पर तकिया हम रखल छलै। तोरी बोले हम अइला ने कते के मोबाइल छलै पता है अहाँके? 30,000 रुपया लग के खरीदने छलियै हन। अइला ने अहाँके कुछो हम दै छी। तो हमरा के पता, हम छोड़ के चल गेलै तऽ अहूँ तऽ घर में नहीं छली। जाइ छी तऽ 1 घंटा लगा देले। भऽ गेलै ने चोरी? मोबाइल आब आब मन भऽ गेल ने शांत? रहू छोड़ू। देखियौ न कनी पुछियौ न। हम कतऽ देखियै? जाइ छियै केकरो से पुछबै उछबै। देखो न कोनो टोला पड़ोसा में कोनो धिया पुता लऽ कऽ चलि गेल होतै, तकियौ न। ठीक छै। कतऽ चलि? समझ में नहीं आवे कुछो। कतऽ जाइ छी सरोज बुआरू? ए काका तोरा की कहियो हम, हमर तऽ किस्मते खराब है। एगो मोबाइल बढ़िया हम अपन कनिया लेलियै खरीद के 30,000 रुपया में, ओहि ओकरा देलियै ओहो मोबाइल के मिलबे नहीं करे घर में, बुझा कोई चोरा उरा लेलकै, ओकरा जाइ छै खोजे ला। मोबाइल चोरा लेलकौ? हाँ। घर में से कहूँ मोबाइल चोरी भेला? अरे बाप, माथा मुँह एते खराब है, जाइ छै हम खोजे ला। हमरो बेटा काल्हि मोबाइल भेज देलक, देखै छी हम अपनो घर में कनि। मोबाइल हम कतऽ रखने? हमर मोबाइल, बाप रे, ओ बाबू गई मैं, हमर बेटा काल्हि मोबाइल भेज देलक, आइ मोबाइल नहीं छै, सरोजो के मोबाइल चोरी भऽ गेल। ओ बाबू गई ना गे, के लगले मोबाइल? हमरा आब काम नहीं करिए दिमाग, बाप रे बाप, दिमाग हिम कर देते।